चलै छै आइ काल्हि ई लाइनो वाला सब घट घट लाइन काटतो। बौआ गरम से से फोन मरि गेल। करा ने जा कनि, एनो सुना की कहै की छी। भेलै? कनि एकटा बौआ से फोन करा दे ने। कोन गप करबै से अहाँ से? मोन ओना आबै छी। बौआ हटक ना, मोबाइले लेना रहै छै, ओकरो काम छै, विदेशमे छै, ड्यूटी छै, ओकरा ड्यूटी करऽ पड़ै छै कि नहि? हमरा काम छै बौआ से, जरूरी छै। कोन काम यऽ? पैसा के जरूरत पड़ल और तऽ दोसर काम कोनो हेबे ना करतै। कोन काम यऽ कहू? हम गप नहि कए सकै छियै बेटा से। तऽ करब ने, ओ करतै ओन से फोन तऽ करब। बौआ से गप करबै से और बेर, और बेर पुछबे ने करै छै कोइ जे बौआ केना छै की छै, कोइ काज पैसा के जरूरत पड़ल हेतै। जहाँ मोबाइल के ना लै छै 80 गला पानि गिर पड़ै छै। दे ने हमरा कनि एक मोबाइल फोन लगा ने दे कनि। करतै फोन अपने ओना से। माय गे। हाँ। जाइ छियौ हम मामा गाम, बुझली? मामा बेटीके बियाह छियौ ने आइ। हाँ। जाइ छियै। भौजी। हाँ। पैसा दिअ 5000, जाइ छी माता पूरा पड़तै। पैसा कथी एतना गाछी फड़ल छै जे झड़ि झड़ि कऽ दए देब? कतहु निकलै छै तऽ पैसा दिअ 5000 कहि कऽ। 5000 से कम नाम नहि होइए, कहल 2000 1000 नहि होइए। तऽ माता जाइ छियै दै लए तऽ 5000 टका नहि लागतै तऽ कते लागतै? 5000 रहबो करतै तब देब कि नहि अहाँके? पैसा जे भैया लाख लाख भेजै तऽ पैसा नहि लाख रहै लाख छै? भेजै छै तऽ की कहै छै सारा परसनो जो पैसा के काम करै केहन छौ। टटाल बोली बोलै छै। मतलब अहाँके पैसा के मलकाइन बना देलक तऽ अहाँ की बुझै छियै घरके हम पूरा मलकाइन? सरदार भए गेलियै? कथी मलकाइन कहै छै अहाँ? कथी हमर घर वाला कमबै छै तऽ हम ओकरा पर मलकाइन छै? अहाँ पैसा के मलकाइन छै हम से कहू तऽ पहिला। ए अहाँके अहाँ घर वाला पैसा नहि कमबै छै। यऽ हाँ। तही टा के अधिकार यऽ, हमर तऽ माय छै के तऽ। आ हमर घरवाली कोनो अधिकार नहि। जा ने कमाबू गन ने, भरि दिना सुति कऽ उठै छै, खाइ छै, जाइ छै, ताश खेलै मे ने रहै छै भरि दिना, आ भरि दिना जेना लफुआ छोरा संग बौआ फुरैत रहै तें छै। लफड़ा छोड़ा कहै छै हमर अधिकार करै छै घरवला के। बच्चा हमरा से हे भाई, दोसर बजल हो ने कता से। बजतै ना, कतऽ से? अहाँके बात पर बजैया। लफुआ छी हमर घरवला। तऽ कमबै लए केना पठबै छी? पैसा मांगलकै तऽ लफुआ भए गेलै, दहिना नेता पुरै लए जेतै। हमरा लग नहि छै पैसा तैसा हम देबै नेता पुरे ला कुछो पुरे। मलकिनी बना देलकै आ बैठे लए घरमे। ककरो मलकाइन नहि छै, अपना घर वाला पर मलकाइन छियै हम। आ बेसी टपर टपर नहि बाज, घर वाला बजबे करै छै, तू नहि बाजबो बीचमे। अहीं टा के घर वाला काम करैया, हम जे ई घर अंगना जे करै छियै कोनो काम नहि करै छियै। खेती पथारी जे करै छियै, खेत रोपलियै वएह आबि कऽ रोपि देलक, विदेशे से रोपि देलक। घर में बैठल रहै छियै सोफा पर, मलकाइ नहि मजरेटी जे झाड़ै छियै। किया के आयल चहनी सौंसे बाध बन से टा खटि कऽ तब अखनी आयल छै तब बैठल छै। बाध बन खटै लए जाइ छै। ई सब नहि घर खटलै गै, ई सब नहि खटै छै, हम नहि खटै छै, बैठले रहै छै झूठ सब। कते बाजै छै माय ये, ई घर में बैठल रहै छै, अहाँ दुनू प्राणी जाइ घरवाली के छियै। चुप करू से हम कहि दै छी, घरवाली के नहि कोई बीच में बाजल हमरा से। कथी लए एना चुप की करब? करै छियै ना हमरो आ आबै भाई छै ना जब करै कमा कम उगर गेलियै ने भैया विदेश चलि जाउ, विदेश चलि जाउ, आ बस ओते मुँह से चलबैया तऽ भेले भेले हमरा पैसा लाबू, हमरा जाय पड़तै। माय कही ना गे। माय की भेल? की कहतै माय? देखै छी ने केना केना बोलै छै, कहै छियै तऽ। की भेल अहाँके टेंशन किया यऽ? टेंशन नहि मलकान बना रहतै। देलकै एकरा, ई घर के रानी भए गेलै गिरथा। बनबै ने रानी, अपना घर वाला पर छै रानी, ककरो पर नहि छियै रानी। मोबाइल लए लै छै हते टा, केना कर बैठल रहतौ, करैत रहतौ फत। घरवाली के समझाबू ये, हमरा हमरा पर बाजैया, हम अखनी फोन लगेबै फेर हम अखनी। ए, पैसा दही ने जेतै उ नाता पुरे ला। पैसा अखनी नहि छै, उठा के आनऽ पड़तै तब देबै पैसा। माय गे हमरा नहि उठा के आनबै तब जेबै। हाँ पैसा घर में नहीं छै, हमरा नहीं था छै पैसा छै कि नहीं छै। हैं पैसा जे राखना रहै छै मुठौरा के मुठौरा। सबटा के था यऽ, सबटा के था यऽ, तब ग्रुप बना के आबै छै, पैसा हमरा सब खोदि खोदि के लै छी। कह। सब था रहैया ने। मलकन छी तू। पालो पालो सब दए के आबै छी। धानो बेचै छी तोही, गहूम बेचै छी तोही, लार पुआर चलबै बेचै छै छी। तऽ आश्रम के चलबै छै? एबरी आमो हाँ? फुलवारी सबटा बिकलै, बैठ तोही बैठ के खाइ राखली छियै। सबटा एकरा- ना? चलबै छै के अथी? एकरा मतलब हमरा आरके कोइ नहि छियै घर के। माय मैं सुनै छी गप तोरा, कहै छियौ ने हम नहि रहबो ओकरा जरमे, बुझली? हमरा अलग भए अलग जाउ ने करि ये, दे। अलग भए जाउ ने, जा। तू अलग तऽ भए जाउ। चाहै छी कखनी अलग भए जाय, बुझली ने? अलग भए जेबौ ने तऽ था लागतौ। ई जे मह टराइन नहि एना के जे बैठल रहै छी आ पंखा लगा लेने छी, माय लए पंखे ना तोरा लए लगेबै पंखा। ना। ला शरम तऽ एक रति हेबे ने करै छै। वएह जनमे न रहे, जनमे के विदेश पठाबिए ने, बेटा के कमा के जे देतो तब पता। माय ये बात करू तऽ भैया से अहाँ बोलू तऽ पैसा नहि दैया। अरे ला तोरे मोबाइल छौ ककरो अथी लगा ने दे हमरा। नंबरो देतो हमरा तऽ ने भैया के मांगै छियै नंबर तऽ कहै छै नहि नंबर नंबर चेंज दियौ करि तऽ लेलकै। नंबर दियौ। चेंज करि लेलकै। फोन तेहन दियौ देह ने। चरौन छौ ई। नहि देब नंबर आ तम्बर ककरो। कहू कहै छै नहि ओकरा देब। अहाँ सब जकाँ बैठ कऽ खाइ, ओतऽ खाइ नहि छै, काम पर गेल हेतै उ। अच्छा, ड्यूटी में हमरा गेल। आरके बैठ के खाइ हमरा छियै। से दिन में एक बेर केना फोन करै बैठ छै। गेल छै कुर्सी खा पर। खा के जे मोटा गेलियै जे दोसरो पठाबै छियै, हमरा आरके दे दोकान या अहाँके रानी दे जकाँ फूलल बैठ के फूलल। झपकटा। घरवाली के समझाबू से हम कहि दै ए छी। पैसा ला पैसा जते समझाबू। एकदम कथी टीवी से समझेबै सिखाबै छै। घरवाली घरवाली तऽ नीक बात कहैया। हमर दूगो घरवाला आ घरवाली मिल कऽ काम करबै बादमे कारी खुटखुट भए गेलियै। माय जाकऽ गायके कुट्टी काटतै देतै, अहाँ महटराइन बनल रहू। भगवानो ओतऽसँ लाज होइ छै भगवानके जे लाइन काटि दैया। बुढ़िया मे खटैत कते रहै छै। आश्रम चलबै छै कि अहीं सब चलबै छै? बाप रे, लागै टाका छै पैसा जतऽ जतऽ की सब लागै छै से सब के करै छै? अहाँ सब करै छियै? जाइ छियै एकोटा हिसाब बारी करै लए कतौ? आ 4 बेर ऋण जे तीरै लए छै अखनी जाइ बाप छियै? जिंदगी में देखना रही नैहरा में पैसा देखना केना रही। केना बाजै छै माय, सुनियो तऽ। ठीके तऽ कहै छियौ। कोन बेजा आ तऽ या फोन लगबै छियै तब अहाँ सब फोन लगबै। तऽ लगा ने फोन लगा। तोरा से बात करे लगा ने। खातिर उ अखनी बैठ के बात करत आ हमरा आर के बात करे खातिर, माय के बात करे खातिर कमबै छै। तोरे आर के दोकान बैठ के नहि खाइ छै, मलकाइन डायलॉग बन के मारै हम छै। मलकाइन बनल छै ई। कथी के मलकाइन बन छै? कथी हेतौ इएह के हिसाब बारी करत? हाँ वएह नहि होइ छै, पैसा कौड़ी नहि बुझै छै, गनल नहि होइ छै ताहि करू नहि करू, हम हम बैठले रहब, हमही करबै सबटा काम, अहाँ सब हिसाबे बारी करू आ एक एकटा पैसाके हिसाब दियौ। अहाँ भैया फोन लगू तऽ हम बात करै छी। लगू फोन लगू, बहुत सुनि लेलहुँ अहाँके गप तखनी समय। फोन लगू भैया लग। ओ डिप्टी में गेल हेतै अखनी डिप्टी में गेल रहै छै। ई देखै छै एहिठाम से नक्शा लगल छै। फोन लगबू अहाँ, लागू मोबाइल फोन लगबै छी। बेसी बुझै लगू तऽ छै। अहाँ। पैसा मांगे छै ने बड्ड तऽ आब बुझै पूरा छै। जेबै तऽ पैसा नहि नहि छै छै हमरा, पैसा। पैसा देबै ककरो परसा ना फुरबै हम। अखन तोरा नहि नैहरा से जे अथियो अखनी कार्ड आ नाता तऽ तू तऽ छमकि छमकि कऽ हम तऽ हँ। 5000 अपना नैहरामे। तू तऽ 25,000 नैहरा के खर्चा चलि कर। आबो ममहर से बुझै एकरा छै। चलि आबो बपहर से देख लही कछ कछ टका निकलल छै। तब तऽ हजार। जेतै सब लए लए कऽ सेट पर सेट कपड़ा। सबटा जोड़ी मिल मिल के जे आब छै ने झगड़ा करे से फोन करियो पहिला नहि, तब। झगड़ा के भैया या भैया एलै। भैया गोर लागै छियै। ठीक छै भैया, मामाके बेटीके बियाह छै, पैसा मांगै छियौ भौजीसँ तऽ भौजी कहै छै नहि छै पैसा, एना ओना पूरा मुँह कान चमकाबै छै, कहै छै घरमे बैठल रहै छै। तऽ माय से लड़ै छौ माय से। मायके एक बेर लोग नहि कहै छै, हमरा आरके लोग नहि कहै छै। एकरा एक बेर बात कह कह एक बेरी की कहै छ तोहर? एको बेर नहि। ये हाँ कहू ना। नहि भूत कहै छियै, लोग नहि कहै छै, भूत कहै छियै ओहि सबके। मति कथी खराब हेतै ये? पैसा पठबै छियै ओते का तऽ क्या ठिना ऋण तिरली है से कहू तऽ। ई सब कोनो से आबैया पैसा मांगैया, कोनो से आबैया पैसा मांगैया, सबटा सबटा अखनी गुट मिला के हमरा से झगड़ा करै छै। कते एक्टिंग बात छै माय गे। हाँ तोरा बहू के गोर लगबो, आरती देखेबो, धूप सुनै छै? आया लिअ फोन कहै छै लगा, माय कहै छै फोन लगा दे तऽ कहै छै डिप्टी में रहै छै, तोरे हेलो। खातिर बैठल छै। हेलो आइ तोरा देखा दै छौ। रे मामा की बेटी देखत का हमरा? बियाह की छै सब रामलाल, बुझली? टका मांगे छौ तोहर बौरिया, कहै छौ हमरा नहि देना छै। आँ आ उ बात तोरा विदेश में छी, हम की कहबो बुझली? नहि कहै छौ, बाहर में रहै छी, घर आबियह ने तऽ कहबो हमे अपन दुख के हालत। ताबे देह लगा के मारै छै रे रामलाल। आ बिरहा पिलसिंग वाला जे खर्चा करे छै, खेत में खाद देलकै, तोरा ओहि पर बड़ ध्यान रहै छ। कनिया ले पैसा पठबै छै से पर ध्यान रहै दुई छ। बोरा डीएपी एलै, दुई बोरा। हाँ आगे की लगबै छियै? दुनू घरे वाली के बात पर तू चल न। श्यामो मिल जाइ छै हमरा से झगड़ा ए हम ई सब के बला छौ ने रामलाल, हम चलि जाइ छियै घर से निकलि के, हेतौ ने नीक सब बहू के कहिए फैल से रहतौ, भरि मन कहिए खाय लए। हम चौक पाइ छियै पान खाय लए? अरे रे खेल सिखबै छी रे विदेशसँ, मौगीके एकदम उल्टा सीधा कहि कऽ सन सन कए कऽ तू नाश कए देली। एको दाम हमरा गनतीमे नहि लगबै छै, लोग नहि कहै छै जे साउस छी हमरा दियर छी। एकटा ओ छोटकी मौगीके लगल रहै छै हरदम ओहि चौड़ासँ। हाँ कनिए तोहे भरि राति आ भरि दिन बात करब बुझल ने अङ्गनामे लोग छियै दोसर पैसा मांगै छियै पैसा नहि दै छै तैयारी भए कऽ एहिठिना बैठल छियै सुनै नहि छै कह एक बेर। हाँ ये कहियो। हाँ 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 मैं ये मारे तारे लिए तऽ दऽ दिए सौटा मिल जाइ छै एके बेर मिल जाइ छै चलि आबै छै एक बार के ठोंठ पर चढ़ेलक। हड्डी तोड़ि देबो आय हड्डी तोड़ि देबो या देख ले एकटा गतर सनक ने। हाँ सएह करबै। पैसा नहि देबै? आ पैसा नहि देबै या हेतै। हमहूँ तऽ इएह खातिर तखनीसँ बाजै छियै तऽ दुनू तीनू टा जेबे ने करै छै एहिठिनासँ ओतेक क्लाससँ बाजै छै जेबे ने करै छै कोंट पर चढ़ल छै। हँ सएह करै छै। की कहलक भैया? पैसा कहलक ने दै लए? दियौ ने। हेलो लिए राखू। हाँ कहलक पैसा दै लए? ले दियौ भैया कहलकै पैसा दै लए। लिअ मोबाइल लाउ ने जेबै। जाइ छी रौ। ई जे छौ ने माय एकरा लग जे रहबी लोग नहि कहतो एको बेर। चलंती चलि गेल छौ सब हे बेर। हे दरवाजा बंद कर देलक घरे लगा लेलकै आब की करबी? ये लगा देलक आब छोड़ा कहलकै ओतऽ से दए दे कनि पैसा तोरा घरे लगा लेलकै। ए खोलू ना ये। ले ने खोलै छी आब। ले ने। नहि खोलबै? हाँ हम हमरा जेना अथी समझल। तोरा की कहलकौ रामलाल जे कहलिए दए देला? ई तऽ बहाना मारि के गेल घर में एकदम बंद करके सुतै लए। आब की करबै? आब केना जेबै दावत पुरै लए? हम जाइ छियौ माय मामा तऽ जाइ तऽ जेबे करबै बुझली ने। छौ कुछो तऽ ला तोरा ए, ए, संगमे नहि छौ तऽ नहि कोनो बात। ई ले लियौ जाउ ई खोलि लियौ। ओ की करबै हम ए, लए छोड़ कऽ? दे ने सुन जो ओकरा ला काका नहि छौ हाँ ओकरा ले लए लिहे पैसा 500 टका ना तऽ पुरि दे। आ एवरी दा एक में दुई 6 महीना रहल छै ने ओकरा आबै लए सबटा फाँटि लेबै जीविका लए लेबै तोरा दिस चलि जेबै बाप से भेंट हेतै। जो कहिया हमर माय कहलकौ 500 टका दे ले। जाइ देखै छियौ हम। छियै धान हेतौ ने खेतमे बेच सब लेबै। बेच लेबै धान। एकटा हम नहि देबो खेते में सबटा धान दौन करके खेत में बेच एवरी राइए हेतै कि एकरा छाइए? देखा दै छियै हम ई बहुत एवरी जे भए रहल घर छै में ने राइए कि छाइए? बड़का बाप माय तऽ लोक के जन में काम करै छलै आइ घर एलै तऽ मर्राइन भए ई गेलै। थाकी जे देखलकै ने हाँ। धनका घर के बेटी गरीबा के घर के बेटी धनका घर जाइ छै ने थाकी देख के कतऽ से गरीब घर से अयलै रहे देखलकै तऽ एको रत्ती नहिये ने। शर्मो होइ छै कहलकै केहन पैसा के दै केबाड़ छै, लगा लेलकै? केबाड़ लगा लेलकै। ठाठ से मारबै तऽ की कहतै ओतऽ नहि भैया? नहि मारी नहि मारबै ने कहतै हम बाहर विदेश आबै मारियै। तऽ दियौ ने झटकी नोचि लेबै ओकर। ए, चुप हो, आये। मारी नहि मुँह नहि लगाबी। हाँ, भौजी कहतै हम से एक बेर विदेश मुँह में नहि छलियै लगाबी। हमरा घरवाली के सब कोई मिल के मारल उ सएह ताकै छै। हाँ छोड़ि दियौ आबऽ दियौ 6 महीना रहलै ने एते दिन बर्दाश्त चोर केलियै, ताकै छै आओर गलहता बर्दाश्त में करियै। ई भान सब पकड़ि कुछ लेलक। लए हम जाइ छियौ ले। ले जो जो ओकरा से 500 टका लए लिअ। सब बेच कहिया लेबै माय कहलको दै लए हम जाइ छियै नाता माय ये पुरै लए। माय अलग भए जइयो आ सब बेच लेबै खेत से सब निकालि कऽ जते धान चुप ना हमरा नाम छै ने हँ एकटा ठुर्री नहि देबै हम। देखलियै चलो, अहाँ केना केना सोझामे करै अहाँके सोझामे देखलियै अखनिये। लगा ना केबाड़ लगा ना केबाड़ ई केबाड़ तऽ तोरा काल हेतौ। खोलू ये। ए, छोड़ दे ना की नहीं खोलते छोड़ दे ना बे तनी खोल तो तू एको बेरा केबाड़ निकल घरे एतै एतै लियो ने कुछो एतै एतै बैठल रहो निकलै लए जे छै ने करछुल छै ने करछुल। अरे दिअ लगबैया। कहू तऽ एको जरी अथी भेलै ओकरा विचारो भेलै मनमे देखली? दावत केना करि कऽ पुरै लए जेतै? किछोरे कहलकै नहि दही बड़ गुंडा ए हमरा लागै छै। रामलाल के मामूली बुझै छ तू? हमरा वएह एक लागै बेर तड़का के कहै छै दही मामा गाम जेतै तऽ नहि दैतिया। वएह तऽ आइ काल्हि पैसा पठेना छै कपार पर हम नहि चढ़ा बुझै देलक। छा। कपार पर चढ़ा लेलक यऽ अहाँके बेटा। 6 महीना रहलै, 6 महीना आबै लए देखबै हम। ओते दिन इंतजार करबै ये? आब की करबै, ओकरा घरवाली सब मुँह लगायब, टोल पर गामो घरके लोग कहतै बेटा छै ओकर विदेशमे, हैया गोतनी साउस बेटा मिल कऽ ओकरा रामलाल घरवाली के मारै छै, हमरा आरके की गरियाबै करै छै। छियै? ओकरा कुछो करै छियै? जै कपार एते चढ़ि गेलै। 3 साल जै एते साहस केली तै 6 महीना और चुपचाप रहि जाइ, हरमाद नहि उठा। ई कहै छै 6 महीना भागि जाओ, घरवला कहतै हमरा मारलक पिटलक, आ काम करैत कोढ़नी छै। हमर घरवला के इज्जत उतरि जेतै।